नमस्कार, मैथिली पाठशालामे हम आकाश अपने सब गोटाके स्वागत कऽ रहल छी। आ अजुका पाठमे अपने सब पढ़बै मैथिली आ भोजपुरी भाषामे की सम्बन्ध छै। तऽ मैथिली आ भोजपुरी दुनू आधुनिक आर्य भाषाक स्वतन्त्र आ सशक्त भाषा अछि। ई दुनू भाषा ऐतिहासिक, सामाजिक, सांस्कृतिक दृष्टिसँ एतेक सन्निकट अछि जे ग्रियर्सन एकरा बिहारी भाषा समूहक अन्तर्गत रखलनि। सुनीति कुमार चटर्जी मैथिलीके प्राच्य प्राकृतक मागधी समूह आ भोजपुरीके अर्धमागधी समूहमे रखैत छथि। पंडित गोविन्द झा सेहो सुनीति कुमार चटर्जीक मतसँ सहमति प्रकट करैत कहने छथि जे दुनू भाषामे जतबा साम्यता अछि ओहिसँ 10 गुना बेसी असमानता अछि। भोजपुरी भाषाक लेल कैथी लिपिक विकास मूल रूपमे अछि, जखन कि मैथिली भाषाक लेल तिरहुता लिपिक विकास भेल। वर्तमान समयमे भोजपुरी भाषामे कैथी लिपि अदृश्य भऽ गेल अछि, मुदा मैथिली भाषामे तिरहुता लिपि अपन अस्तित्व बचौने अछि। आधुनिक कालमे पठन पाठन आ लेखन सामग्री लेल दुनू भाषामे देवनागरी लिपिक प्रयोग कयल जाइत अछि। ग्रियर्सन बिहारी भाषाक अन्तर्गत 3टा भाषाके रखने छलाह: मैथिली, मगही आ भोजपुरी। एहिमे मैथिली आ मगहीमे तऽ बड्ड बेसी समानता अछि, ओतहिए भोजपुरीसँ बहुत बड़ वैषम्य, जेना मैथिली क्रियापदमे अछि, छैक, छथि आदि शब्द व्यवहारमे अछि, जखन कि भोजपुरीमे बा, बारे, बाटे इत्यादि शब्दक प्रयोग होइत अछि। जेना मैथिलीमे ओ ऋषु छथि, भोजपुरीमे ओ ऋषु बारे। मैथिली आ भोजपुरी दुनू भाषामे विशेषण ओ क्रियापद दुनूमे अर्थगत लिंग भेद होइत अछि। जेना माय एलीह, बाबूजी एलाह। भोजपुरीमे माय अयली, बाप अयलन। लिंग भेद क्रियापद आ विशेषण मध्य समान रूपमे विद्यमान अछि। भोजपुरीमे सम्बन्ध कारक चिन्ह सर्वथा विकारी होइत अछि, जखन कि मैथिलीमे अविकारी। जेना मैथिलीमे हमर घरक लोकसभ, भोजपुरीमे हमार घरके लोगन। मैथिलीमे सम्बन्धवाचक विभक्ति क आ केर होइत अछि, जखन कि भोजपुरीमे के होइत अछि। जेना सृष्टिके पुस्तक बारे, भोजपुरीमे सृष्टिके पुस्तक बारे। मैथिलीमे सृष्टिक पोथी अछि। भविष्य क्रियापद प्रत्यय मैथिलीमे पुरुषमे ब आ उत्तम पुरुष एवं मध्यम पुरुषमे त होइत अछि, जखन कि भोजपुरीमे ह होइत अछि। जेना मैथिलीमे जायब या जायत, भोजपुरीमे जइहें। मैथिलीमे आदर सूचक सर्वनाम अपने होइत अछि, जखन कि भोजपुरीमे राउर होइत अछि। जेना भोजपुरीमे राउर लोगन बैठी, मैथिलीमे अपने लोकनि बैसू। मैथिली शब्दक अन्तमे ई तथा उ लघु स्वरक उच्चारण बेसी पाओल जाइत अछि, मुदा भोजपुरीमे नहि। जेना मैथिलीमे राति, भोजपुरीमे रात। मध्यकालीन भारतीय आर्य भाषाक ल एवं र दुनू भाषामे समान रूपसँ उच्चारित होइत अछि। जेना हर, फार दुनू भाषामे सेम अछि। मैथिली आ भोजपुरी दुनूमे ह्रस्वक प्रधानता अछि, मुदा मैथिलीक शब्दक अन्तमे लघु स्वर ई आ उ खूब पाओल जाइत अछि, जे एकरा भोजपुरीसँ पृथक करैत अछि। एहि तरहेँ स्पष्ट अछि जे मैथिली आ भोजपुरी दू फराक भाषा अछि। भाषाक अन्तर स्पष्ट करैत ग्रियर्सन कहने छथि जे मैथिली तेहन जातिक भाषा थिक जे अपन परम्परा आ भद्रताक रक्षा सीमाहुकेँ पार करैत आयल अछि। मुदा भोजपुरी एकटा एहन उत्साही जाइतक भाषा थिक जे सदिखन स्वयंकेँ परिस्थितिक अनुकूल बनेबाक लेल प्रयास रहैत अछि। मैथिली व्याकरणक नियमसँ बान्हल एक सशक्त भाषा थिक जखन कि भोजपुरी बोली रूपे समृद्ध अछि आ ई व्याकरण सूक्ष्मताक नियमसँ आबद्ध नहि अछि। तऽ अजुका वीडियोमे बस एतबी। उम्मीद करै छी वीडियो अपने सब गोटाके नीक लागल हैत। तऽ वीडियोके लाइक आ कमेंट जरूर करब। जय मिथिला, जय बिहार।